जल्दी लाउ ने, कते टाइम लगबै छी? एकटा कोबी नहि लबै है कि कथी करे की? तरी के आबै छी त कथी उड़ि के अबियै प्लेन जखा? है तऽ हाली हाली तोड़ के लाउ ना। हाली हाली कते के जतबे सकते ततबे की हाली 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 हाली। बाजारो में तो लेट हेतै ना। कर ओहिमे अहाँ सबके तोड़ के लाउ ना, कते आस। पहिले भरि गेल, एकरा लऽ के जा न। एकले लऽ के जाउ, भरतै तहन ने। हम हमरा बुद्धि नहि हेतै, जा अपने कर, दिमाग खराब कर। कैला नहीं हेतै? कैला ओहिने बैसे के खेबै आय? चिरकिची छौड़ा रह गेलै तऽ हमरा कहियो परेशानी नहि होइत छल। छौड़ा रहै छलै तऽ एते कोबी आ एते व्यापारो तऽ नहि होइ छलै, से तऽ धान के अमची से होइ है। कोबियो उपजा के की कथी कर लेल? ए बाप कथी रे कर बाप, नून तेल जुड़ै से नहि आय? तेल जुड़ै छै। तऽ परेशान कऽ के धऽ देने, जखन तखन एना करू बाबू, एना करियौ बाबू, एना करियौ बाबू, एतऽ जाउ। तऽ ककरा कहिए, ककरा कहिए? एना की हम होइ छै? जौन ककरा छी, कहिए? नौकर छी तेना एकदम जखन तखन अढ़ाई चढ़ाई मने। तऽ बुझले बात है, बेटा विदेश में है तैयो कहीं कहीं कुई कुई करैत रहे। अपने से करे ना तऽ जान राख ले। कैला जान रखबै? खर्चा करबै हम आय तऽ? तऽ जान नहि राखबै तऽ हमरा नहि कहब, बुझलक कि नहि? ई माथा पे धरा दू। धरा दू। ओतबो नहि सकै छै, खाली मुँहे टा एकदम। आ धरा नहि देबै तऽ कथी ला छियै? भागो बेटा छलै तऽ कुछो करऽ नहि होइ छलै। ओ बाप। हम अयली तऽ हार पादर सेहो ले। के भाइ गे। अरे अरे बाप रे बाप, अरे अरे। तऽ हम जाइया। कतऽ? कहली ओनी भरि देतियै, कनिका घूम अथी। ए, कतौ नहीं जाथिन, हम कहि देलियै। अतऽ आदमी सब अबित रहे चोरी चकारी करेला। एते मेहनत से उपजै नहीं छै आ कोई चोरी करथिन तऽ अहाँके हम कहि देली, कुछो से कुछो कोबिये कर नहि देब। लऽ जेतै कि कपार थोड़ी लऽ हाँ, जेतै? से तऽ एते मेहनत से कथी, मेहनत के कोनो कदर नहीं, तैला बुढ़बा सब दिन से फकीर रह के भिखारी रह गेलै की। हाँ, जा जा। देखैत बड़ रहू, कतौ नहीं धर्मकान के जाए। बेटी छ। हाँ। परेशान कऽ के धऽ दैया, की करू नहि करू। अब जाबे एतै ताबे हम घुमि आबै छी उम्हर, दिमाग खराब कऽ के देने रहै छै। ताबे खैनी ककरो देखबै ओ हेतै अगल बगल तकरा लग से पूरियो सब बिसरि गेलियै। तेरीके जाइ छी। कहलियौ ओहि खेतमे छलैया कोबी कटाइ। हाँ, देखलियै तभी तक कटाइ छलै। हाँ तऽ चल, कनिका साग पत्ता तऽ फेकले रहै। हाँ, देख छी, सब ओनाहिते फेकल रहै। तऽ चल, पत्ता बीछ लेब, सागो भऽ जेतै आ बकरियो खा लेतै। चल। बस कोबी के साग निमन से करिय, खाय में मजा लगे है। हाँ तऽ चल ने, बढ़िआँ से खायमे लगै हो तऽ गाछो बीछ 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 कऽ लेबे ने। हाँ, चल चल। जब अबैए देखतै तऽ गाड़ी ओहि लए नहि पढ़ै। चल चल। चल, चारि गो साग छै, लऽ लेब। चलि गेलै छलैया अखन तऽ बुढ़वा रहितै तऽ निमने बात रही। हाँ, कहितियै लऽ लै छौ तीन चारि गो पत्ता। एक कोबी बड़ चिकन भेलैया एहि बार। ई बन्धा कोबी है ने हो? देखै छी? हाँ। बड़ चिकन है के साग सब एहि बाजी। बुढ़वा के मेहनत बड़ चिकन भेल, मेहनत ज्ञाने सागो है। अया ला। पकलका सब बकरी के दऽ देबै आ घरे बीछ कऽ बढ़िआँ से। हाँ। हे रौ। आय। कनिकबे में भरि जेतै, ढेरी कर ने, बोझ बनि कऽ लऽ जाइ छी। ढेरी करिया? हाँ, ढेरी कर। चल, बीछ कऽ जल्दी जल्दी बीछ। ओहि लए ने कोई तो सोइरे जतै खेत। कोई धर। देबा ढेरी। अहिया धर ना, अहिया धर। वहिना रहिए पड़ल अपन, जहिया कटेतै तहिया छत्ता लऽ कऽ धर। हे, लहुजा लहुजा साग सब बड़े नीक। आइ आइ तऽ बकरियो के पेट भरि जेता ना। तऽ बकरी के पेट नहि भरतै? हाँ। हाँ। ए हे, के सब छै खेत में रे? साग लै छियै। कोन कुत्ता घुस गेलै खेत में? ओए क्यों? वहिना ए गेलै गेलै रे, आबऽ दे। याउ ना, याउ ना, हम कोनो चोरी करै छी थोड़? नहीं नहीं, ई कोन बात भेलै? के सब छै तू रे? आय तू हम जमा जमा। साग है, देखियौ ने, साग धरै। तो साग है तऽ कथी तोहर खेत हौ? एहन पाकल साग के लेतै? ओ ओहिना हमर खेतौ। भैंसी खेतै ना, हम खेबै, हमर भैंसी खेतै। तू तू कैला केना बजै छी? केना केना बजतै? बजै छी? लाज नहीं होय? लाज पचौना सब दोसर के खेत में घुस के जे चोरी करै छी। पुलिस के बजाइयो, बजाइयो पुलिस के। ओहि लगे पुलिस के लेना। तऽ साग धन ले। तऽ धनु ने सब। धर, चल। सब धर, सब धर। कैला एना करै कैला छी? हमर साग छोड़ ना। नानी से साग तोड़ कऽ दू मुट्ठी कोबी के पत्ता है कि नहि, उएह ढेरी है, लऽ जा। कैला? लऽ जा ई ओना नहि हमर कर। है, उ तो हम लऽ जेबे करबै। हमर एते मेहनत से खेत कथी? ई बुढ़वा कतऽ चल गेलै? कहने छली एको रति के लागे ओतऽ से आर से पार नहि होइला। नहि कोइ छलै। ये बाबू, ये बाबूजी, चोर घुस गेल अपन खेत में, जल्दी है, हम आओ। चोर नहि छी, ओना नहि कर। छोड़ दे छोड़ जाय दू ना। छोड़ दे। कतऽ रहि गेल बुढ़वा? जाय दू ना, नहि लेब, जाउ नहि, ना हम नहि कैला एना कर हम ये नहि देखी जाय तऽ जाय दियो ना। ये बाबू, कोबी पता लागी ओना करतै। तऽ कथी कोबी पता मेहनत के कोना खैरात में बांटे छी? हम नहीं जाय देब, छोड़ू हम कह ना। देली हम मेहनत जाइ के छियै बेकार में हम चोर हम- चहार नहि छियै। छोड़ू, जा, जा, भाग जा। ये माय के चल। ये बाबू, अरे की भेलै? ये कथी भेलै? कथी भेलै? केना कर है देखी तऽ गे गे एगो कोबी पता की लागी। भेलै? ई सब चोर है, खेत में आके कोबी है, कोबी आइ हम तोरा चोरी चोर छै। बुझाइ छियै? चोर रे, दिन खन कहियो चोर है। नहीं छी तू, भला आदमी छी तऽ हमर खेत में तू एला कथी करे? गदइया एला रे। कथी करे? दिय मुँहे मुँह, नहीं नहीं दिय मुँहे मुँह। खेत एला कथी करे आ हमर खेत? यहाँ के दिया वो मुँह है कहने मार मुँह। भगवान। अहाँ के कथी कहने छली? हम खेत के एको रति के आगे नहीं छोड़ेला। नहीं, कत करबो टहल कत मोरा चल गेल छली यहाँ। हाँ, कनिया गेलियै कनि खैनी खाय लगी। हाँ, कोबी खैनी पता अब तो नहीं होई है, लागी। अब अरे तो नहीं दू होई एक है। कोला ओहि पार छलियै, दू कोला ओहि पार आ फेर चलि वहाँ से अरे! देखी तो गेलियै। सुन, अहाँ से कोनो काम नहीं होतै। तब हम सब दिन किए सर हमर ई बाड़ी में से कोबी किया घटि रहल ए, छै? कोबी के लै छै हौ, ओहन बात नहि बाज, हम तोरा चोर अरे, बुझाइ छियै? तू चोर जा। इहे है, हाँ, इहे सब हमरो शंका बुझाइ, इहे सब सब दिन कोबी गदैया के हम साग बिस्तेलियै, कहलक साग छिटाइले है, लऽ जाइ छियै से कहलियै तऽ। अपन अपन है, दोसर अरे के- अपन नहीं, अहाँ नहीं बिछा देबै, नहीं बिछा देबै। नहि बिछा देबै, आ ई ला। चोर नहि कहू। ई ला। देखू अहाँ, खोलू एहि साग से कथी होइ छै देखा दै छी। हे, चोर आ, बुढ़बा चोर हाथ से मारला तऽ बुझला। खोला कनिया, मारा मुंह में। लात से मारू ना, लात से, हाथ गलती से। है ये चोर आ, जोर से बजबे। खोल देखा दै हम छी। मुंह मारबो, आ नहीं होतै कोबी तऽ मुंह में हम साग पिलुआ फड़ा दै बिछलिया। छी हम। हे बाबूजी, मुँहे मुँह केला करै छी? मुँहे मुँह मतलब चुम्मा भेलै। थकू देबै जाड़ के हम। आ ई भेलै थकुच देबै। मुँह ने हम अखन तऽ हम धऽ दै छियै हम पूरा साग हम देखी तऽ कथी गोना देखी रे? मारतै। सबटा तोरे काम छौ, बुझले कि तू ही चोरेला हमर सब बाड़ी के साथ। हाँ, कहै छियै खोलि दा, नहि छिले तऽ बात नहि बुझै छै। हँ? जबरदस्ती रहै छी। परसू खुमा हाँ। हम ओहि टोला के एगो छड़ा कारिये कारिये रहै, लम्बे लम्बे। हाँ। एहि खेत में एलै आ तीन चारि गो छत्ता कोबी लऽ कऽ गेलै। तू देखली? हाँ, तऽ हम कहलियै ओकरे खेत है, हम किया ने तोहर खेत है। तऽ तू देखने हेबही तऽ तू लऽ नहि गेले भी, तू बड़ भला आदमी रौ। बस के अरे देखना। भाई, ले गे। बच्चे नहीं देलियै हम सब। बच्चे दुआरे तू एना नाटक करै छी, बुझै छियै तोरा सबके हम बुझै छियै। जमाई के। बच्चे दुआरे बुझै बाबूजी, आँय। तऽ हाथ तोड़ देली हमर। नहीं, ई देखा नहीं केना केना मारा थूरा ना। कथी थुरबे हम? हमरा हाथ तोड़ देली अहाँ के माय के। गैया का मुठी कोबी के चल, खोल, खोल, साग खोल। ओ, निकाल एकर, खोल, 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 तोरे खोल, खोल देखा दै छियै एकरा कोन है बरबटा के बड़ बिघवा बाउ है किन रहतै में कोबी हम चोरा हे लेलियै। प्यासी नहि बाजू, आँय? चोरी आ सीधा एकरा देली। एक मुट्ठी साग लेलियै से चोर भऽ गेलियै। या देखिए कोन खोल ना रे चोरबा। चोर नहीं। हैं? वो भीतर में तू कोबी रखने ही है अभी। हाँ, कोबी हमरा छै पूरा रखने। माता के बाप कोबी छै रखने हे। कोबी- या ले, कोबी नहीं होता। या ले, जे चोर हौ तऽ चोर के ने पकड़ल होइ हौ। हम कहि देलियै चोरी के क्या करे तऽ हमरा पतू एते मार मार ले बुढ़बा। देखी कता कोबी हौ देखी। देखू तऽ। हम बकरी के लागी लऽ जाइ छलियै, कहला जे लौजा होतै से कह कऽ कहबै। नहीं देखी। गरीब दुखिया के खेत पथार न होय तऽ की थुरि देतै लोक? आँय, हमरा सबके जते कलपेबा तते पड़तो आ कहियो काज लगतो गरीबे दुखिया के बालू खेत जोत दा बौआ, फला हे, ले, कदा। लऽ ले, एहिमे सागे टा छौ। नहीं हम लेबे, नहीं हम अपने लेबे। बोले एगो करबा दे। साग के लागी ले, ओते ले। हमरा चोर। सबके कोबी चोरी होइ छै तऽ हमरा बौआ, लगैया लऽ ले ने। कोबी चोरी होइ छलै। हमरा कहियो कहली जे हँ लडुआ हमर कोबी चोरी होइया? हम ओहि खेत ने ओहि खेत घुमि कऽ साग पात बीछ कऽ गुजर करऽ वाला आदमी। बुआ रे। हम तोहर कोबी लऽ कऽ कथी करबो आँय? लऽ ले, लऽ तऽ ले। हमरा सबके अनजाने में भूल भऽ गेलै, लऽ जा, लऽ जा। लऽ ले, लऽ कनि ले, मनि लऽ ले, तोड़ि गलती लू। भऽ गेलै। सुनू ने, कनि मनि तोड़ि लू हल्का फुल्का पियर पियर वाला अपन बकरी। कैला तोड़बे कहू काका तऽ? पीती है बोले ना हमरा बड़। चारि झापर मारब से हम बर्दाश्त करब, लेकिन चोर वाला बात जे कोई कहतै तऽ कोनो बेट खौकी के एगो कोबी ने चोरैने छियै, कोनो पुतोह सोगी के कुछो नहि कयने छियै। जे कहतै तकरा बेटा साइ के खा लेबै। चल तऽ हमरा घर में देखी तऽ कथी के घर हे, है। ए, तऽ कहै चोरे ले, बेचे तऽ करा तऽ बुझले, हाँ। तऽ तो कह नहि लेबा हम तो तोहर कोबी लए कथी कर ले रे, कहै चोर लऽ ले। बुढ़वा के एगो साग के लागे वाला करतै भाग। ले ले ना। चल, चल। ये बांटा रे, साग लेतै गा ऐं? छोड़ा, ई मोगिया चारि- करबा ओहिने छै, ए, सब बनि गेल। मौगियावा कहै छै इज्जत बचा कऽ छी आ मर्दावा भऽ कऽ जे मौगी के काज करै छै हुल हुल थुल हुल से छिछा छोड़ि दह। ऐं, हमरा टोला में एगो मौगी के घर है, दारू भट्ठी जे करैया। ये बुढ़वा के हम नहि बजै, कथी तू बुझै छह? कथी तू बुझै छै कथी देख लेलियै हमरा वो तोरे? दारू भट्ठी वाली लगमे जा जा कऽ ई कते कते रुपैआ दैया ई ओइया रहैया से हम नहि बजै छियै कुछो हमरा देखलियै लडुआ सफैया नहि दै है हे बौआ ऐं? लऽ जाउ हँ ओकरा तऽ हम हम कैला ले ये दारू भट्ठी वाली एकरा समझा देलकै या कोबी अरे जो ले ले। ओकरा बेटा दिया चोर जो ना कोबी लेबै तऽ दूटा ले ले जो कैला कोबी कैला लू देखै छियै नहि कोबी देखै छियै नहि लू अथी पता लू नहीं लेबे हम अहाँके, नहीं नहीं लेबे छोड़ दो। चल चल ये हम हे खेत में गलती भऽ जा गेलै माफ कऽ देब लेरू सारी तब चोट्टा कहीं के ऊ चट्टा बाबूजी अपने तो बड़ा सदबरती गे माय गे माय ऊ मोटकी हे, हट्टी ओकर- वाली जोड़े अहाँके चक्कर हमरा पता छलै खुचर खुचर कनिया 20 रुपया कनिया 50 रुपया ओकरे दियला आय ओकर बात में नहीं पड़न तू कला नहीं पड़बे बात आ फोन जे आबित रहे अहाँके फोन हेलो हाँ भट्टी वाली केना छी बेटा के फोन करके कह दिए बेटा के फोन कर दिए खाली तू खाली आइ के उठबो ने रहै छै बुझला कि ने आ तोरा भरि तऽ खाली ओकरा बात सुन बुझला कि ने देखू ने आइ जाइ छी हम बेटा के फोन करै छी सब काला करतू तऽ अहाँके कहै छी देखू अहाँ कथी करै छी से देखू रो तोरी के एहरो सरवा लडुआ कनिया सार फंसा के गेल।